एहि रिपोर्ट के प्रायोजक छथि डॉक्टर गोपीनाथ झा फाउंडेशन, नई दिल्ली। सर्वे भवन्तु सुखिनः। नमस्कार, अपने लोकनि देख रहल छी समदिया डॉट कॉम। हम छी अक्षय। सगर दुनिया कोरोना वायरस नामक बीमारी से परेशान अछि, अपन देश सेहो। फलतः देश में कोरोना के चेन तोड़बाक लेल 21 दिनक लॉकडाउन घोषित अछि और ई लॉकडाउन सबसँ बेसी दिहाड़ी मजदूर आ गरीबक सोझा समस्या उत्पन्न कऽ देने अछि, जाहि कारणे देशक विभिन्न विभिन्न कोणसँ सड़क पर लोकक हेजके भयान दृश्य सोझा आबि रहल अछि। एहनमे किछु मैथिल व्यक्तित्व और मैथिल संगठन अपना स्तरसँ गरीब और दिहाड़ी मजदूरके सहयोगमे हाथ सेहो आगाँ बढ़ा रहल छथि। एहने व्यक्तित्व और एहने संस्था पर केंद्रित समदिया डॉट कॉमक ई रिपोर्ट देखल जाओ। सुच्चा मैथिल नामक सामाजिक संगठन अनवरत दिल्ली आ मुंबई सन महानगर में गरीब आ मजदूर बीच भोजन आ दवाइयक व्यवस्था में लागल अछि। संस्थाक सदस्य लाल बाबू शर्मा, मिथिलेश शर्मा, संजय पासवान, सुनील सिंह, पवन यादव, सत्यनारायण यादव आदि लोकनिक सक्रियता में जरूरतमंद धरि लगातार आर्थिक सहयोग पहुंचायल जेबाक सूचना संस्थाक पदाधिकारी रोहित यादव देलनि अछि। एहि काज लेल सुच्चा मैथिलक अधिकारी लोकनि फंडक कोऑर्डिनेशन कऽ रहल छथि, जाहिमे समाजसँ हुनका लोकनिके सेहो सहयोग भेट रहल अछि। ओतहि अखंड भारत मिथिला महान मनोज मिश्र, पंकज मिश्र, सुधीर मिश्र, प्रवीण राय, शिवनाथ झा, जयशंकर झा, हेमंत झा आदिक सहयोगसँ दिल्लीक संतनगर बुराड़ी क्षेत्रमे लगातार जनसेवामे हाथ बढ़ा रहल अछि। एहि संबंधमे विस्तृत जानकारी दैत पंकज मिश्रा जनौलनि जे हमरा लोकनि भरि लॉकडाउन जरूरतमंद 700 लोकके दुनू टाइमक भोजन उपलब्ध करा रहल छी। एहि अकलबेरामे मानवताक हाथ बढ़ा रहल दू गोट मैथिल संस्थाक दृश्य अपने लोकनि देखलहुँ। एखन लैत छी एकटा व्यावसायिक विश्राम, लगले अबैत छी तऽ देखायब जे कोना किछु गोटे निजी स्तरसँ मानव सेवा कऽ रहल अछि। देखैत रहू Samadiya dot com. Doctor Gopinath Jha foundation, Nai Delhi. उद्देश्य चयनित छात्र छात्रा में निःशुल्क बेसिक शिक्षा, जॉब इंटरव्यू के लिए निःशुल्क ट्रेनिंग, निःशुल्क कंप्यूटर शिक्षा। हमारा पता है के H number 531/347 TYF, village Dallupura, near Dharamshila road, Delhi 110096। संपर्क 9891913127। व्यावसायिक विश्राम के बाद एक बेर फेर से अपने लोकनि के समदिया डॉट कॉम में स्वागत करै छी। मात्र संस्थे ने बहुत ठाम एहि तरहक प्रयास, एहि तरहक सहयोग निजी स्तर से सेहो कयल जा रहल अछि। देखल जाओ। गुजरातक सूरत से सेहो मैथिल द्वारा एहि अकलबेरा में निजी स्तर से जनसेवाक सूचना भेट रहल अछि। एक गोट मैथिली वेब पोर्टलक पत्रकार प्रणव चौधरी आ अंजलि बंसलक टीम द्वारा सूरत के करोदरा में 3 दिन से भूखल मैथिल गरीब मजदूर के भोजन आ पानि उपलब्ध कराओल गेल। हिनक टीम लगातार पिछला किछु दिन से जनसेवा में सक्रिय अछि। एम्हर मिथिला क्षेत्र में सेहो एहि तरहक राहत कैंप ठाम ठाम चलि रहल अछि। मधुबनी जिलाक सौराठ गांव में किछु युवा के सहयोग से लगातार जरूरतमंद के भोजनादि उपलब्ध करवाओल जा रहल अछि। उक्त जानकारी दैत छोटू झा जनौलनि जे एहि जनसेवा में अभिषेक झा, रोहित झा, अजीत झा, बिट्टू कुमार, सौरभ, छोटू झा, राजू झा, छेदी साव, सोनी कमती, राकेश कुमार, शशि शेखर, राजीव उर्फ देवा सहित विभिन्न रास युवाक योगदान सराहनीय अछि। समदिया डॉट कॉम लेल अक्षय सन्नी। समदिया डॉट कॉम सेहो अपने लोकनिसँ अपील करैत अछि जे जँ संभव हो तऽ निजी स्तरसँ अपने लोकनि सेहो जनसेवा करैत रही। एखनके लेल बस एतबे। देखैत रही समदिया डॉट कॉम। नमस्कार।